हेलो। हाँ गई पिंकी, तू पहुंच गेलही काज पर गे? गई देखी न, हमरा तऽ लेट भऽ गेल छलौ घरे से, आ ऊपर से अलियौ तऽ एकोटा टेम्पू नहि मिल जा गे। टेम्पू वाला चलि गेलै गे। गे तोरा से बतियाय में लागि गेलियै हम। मैनेजरा के कहि दीहिन हाँ कि फोफी के गाड़ी नहीं मिले छै, कनी लेट भऽ जेतै आबऽ में। की कहलही? मैनेजरा नहीं छै, सीधा मालिक छै। गई में गई में आई गई तो बड़ा डर। हाँ है ना, तो काजो हमर छूट जात अगर मालिक के सामने लेट से पहुंचबै तो। भगवान भगवती के दया से देखी ना कते मुश्किल से हमरा ई काज लागल। हाँ हाँ, कोनो गाड़ियो नहीं अबै छै के पिंकी? अहे हे हे हे, रुको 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 रुको। हाँ हाँ, धन्यवाद रुके के खातिर। हाँ, कहला बाजार तरफ जाइ छियै यौ? हाँ। कतऽ जेबाक है? हमरो बाजारे तरफ जाय के है। देखियौ ने, की कहू अहाँके, हमरा टेम्पू नहीं अबै छै एम्हर से। एम्हर से कतेक टेम्पू अबै छै, हमरा देर भऽ जेतै। बड़ा मेहरबानी होय तऽ अहाँके जे अपना गोरी पर हमरा बैठा कऽ आ कनी बाजार तक छोड़ि दितियै तऽ। ई भाड़ा के गाड़ी नहि छै, ई प्राइवेट गाड़ी छै। अरे तैसँ की छै, तऽ बड़का ने, ओहि पर हमहूँ बैठ सकै छियै ने पीछे। हाँ। कहाँ तक जाइके है? आ, बाजार के पहले वाला चौक पर हमरा छोड़ देब। बैसू। पक्का? आ, देखियो वो ना, हम जल्दी केकरो गाड़ी पर नहीं बैठे छी, लेकिन की कहू, आइ हमरा देर भ गेल है ताहि दुआरे। लेकिन एगो बात कहू अहाँके? कहू। देखो, बुरा नहीं मानब, हम रोज टेम्पू से जाइ छी आबै छी ना, तऽ हमरा 15 गो रुपया भाड़ा लगै छै। हाँ, अगर अहाँ कहबै तऽ भाड़ा दऽ देब, ओना कहबै कि हमर अपन पर्सनल गाड़ी पर जाइ छी तऽ 5 रुपया बढ़ाइयो कऽ अहाँ लऽ सकै छी, 20 गो रुपया हम दऽ देब। अहाँके की लगैया, ई भाड़ा वाला गाड़ी छै की? अरे नहीं, फिर एहन नहीं होय कि अहाँ बैठा के हमरा छोड़ दो आ फिर तब कहबै बाद में सबके जाकऽ कि एगो छौड़ी हमरा गाड़ी पर जो बैठल तऽ भाड़ो नहीं देलक। तेहन में से हम नहीं छी, केकरो आइ तक 1 रुपया नहीं रखने छियै हम। हे भगवान, ई चुपो रहैत हेतै कि नहि? जखन से एलन तखन से बाजिते छै। अरे, अहाँ से हम भाड़ा थोड़े मांगि रहल छी। आ ई भाड़ा के गाड़ी थोड़े छै, पर्सनल गाड़ी छै। ओना हम केकरो बैसाबै नहि छियै। अहाँ कहलहुँ ताहि दुआरे हम अहाँके बैसा लेलहुँ, बुझलियै? हाँ, बढ़िया बात है, जे 20 रुपया बचतै ने ओकर आइसक्रीम हम खा लेबै। ओना अहाँ कतऽ काज करै छियै? बाजारे में। अच्छा। हाँ। बाजार में? हाँ, रोज जाना आना लगल छै, लेकिन की कहू, ओते पाइए नहि छै कि हम एगो साइकिलो खरीद लिए। बाबा के कई बेर कहलिए कि हो दादा, हमरा तुम एगो साइकिलो खरीद दा ना, ताकि अपना साइकिल से एबै और जेबै, लेकिन कहै नहीं, तू गिर के टांग हाथ तोड़वा लेबे, ताहि दुआरे नहीं खरीद दै छै। अच्छा, एगो बात आ रही हो। अहाँ आर के तरफ मतलब गाछी में आम फड़ल या अहाँ के गाछी में? किया, अहाँ आम के पैकारी करै छियै की? ना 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 ना, बात एहन छै कि देखियौ ना, हमरा गाछी में ना बहुत आम फड़ल है। हमर दादा शुरुए से देखभाल बढ़िया करे है गाछी के। हाँ, सब पूछैत रहे है, आई के फोफी, तोहर दादा कै रुपया आम बेचे है? लेकिन हम कुछो नहीं कहै छी, कियाकि हमर दादा ना सीधा कैरेट के कैरेट बेच दे है एके बेर में। गुलाब खस टूट गेलै आ कथी कहै है ओकरा, किशनभोग आर टूटि गेलै, बचलै अभी मालदह। अखन आब मालदह के टूटे के बारी छै, आब मालदह के बाद तब लास्ट हे में भगवान। कलकतिया। अहाँ ई कहू पहिले, कतऽ उतारऽ के है कहलहुँ अहाँके? तऽ अहाँके नहीं बुझै छी एक बेर में यार। आ बुझि गेलियै हम, अगला चौक पर उतारऽ के है ने? हाँ। चलू। सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के लिए। कहाँ गेलियै? आबि गेलियै। आइ आबे में बहुत देर कऽ देलियै यहाँ। अरे, देर सबेर तऽ होइते रहै छै। कहने छलहुँ ने हम साँझो तक घर आबि जायब, आबि गेलियै ने। अरे बाप रे बा, की बात छै, आइ महारानी बड़ा सही सबरि रहल छथिन। हूँ? लेकिन एगो बात, शरमाइ किया छियै? हूँ? अरे, ओ जे गहना सब अहाँके खरीद कऽ आनि देलहुँ, ओ सब किया नहि अहाँ पहिर लियै? गला भी सुना सुना छै, माथा भी सुना सुना छै। अहाँके तऽ पसन्दके मनटीका खरीद देने छलहुँ, गलाके हार खरीद देने छलहुँ, फेर किया नहि पहिर लियै? अरे, एक औरत के सबसे बड़ा गहना तो ओकर पति होइ छै, आ जब ओकर पति ओकरा आँखि के सामने छै तऽ गहनाके कोन जरूरी छै? आओर ओ गहना हमरा लिए अहाँ छियै, आओर अहाँ हमरा सामने छियै तऽ गहना, जेवर, पैसा कौड़ी, धन दौलत हमरा किछु नहि चाही, बस सिर्फ अहाँ हमरा सामने रहू। हम अहाँके पाससँ कहीं दूर थोड़े जा रहल छी। अहाँके मांगमे सिन्दूर भरने छी तऽ अहीँके रहबै। बातेमे समय पास करबै कि खाइयो ले लऽ कऽ एबै? जा, बाते बातेमे हम बिसरि गेलियै। अहाँ जाले फ्रेश हो, हम खाना लेके आबि रहल छी, बस तुरन्ते। ए तेरी के, कोन दुनियामे चलि जाइ छी अहूँ? बुझो, ई फोन के करेलै? अनजान नंबर छै। हेलो, के बजै छी? यो चिन्हलियै हमरा? हम बजै छी जेकरा मोटरसाइकिल पर बैठा के बाजार जे छोड़ने छलियै से है, फोफी छै हमर नाम। फोफी? अरे, हमर नंबर अहाँके पास में केना चलि गेलै? अरे, एते केना ने, अहाँ के मोबाइल में हम अपन नंबर डाल के फोन कर लेलियै, ओनाहिते भी अहाँ के नंबर चलि एलै हमरा पास। सरकार, नंबर के तो छोड़ू, अहाँ के परसो हमरे पास ये, कनी चेक तो करू। ओ तेरी, बुझक पर्स हमर हैं? अरे, हमर पर्स अहाँ के पास में केना गेलै? अरे, जहिना अहाँ के नंबर हमरा मोबाइल में चलि एलै ना, तहिना अहाँ के पर्स के अपन पर्स समझ के गलती से अपना बैग में राखि लेलियै हम। हाँ, अगर हमरा गाँव एबै तऽ अहाँ के पर्स मिल जायत। और दोसर बात, हमरा गाँव एबै ने तऽ अहाँ फायदे में रहबै। हमर दादाजी गाछी लेने छथिन। हाँ, और गाछी से जब घर आबै छथिन ना तऽ पकलाहा बहुते आम लऽ कऽ अबै छथिन गाछी से। हाँ, हमरा घर एबै तऽ आम खायब अहाँ। आम खेबै तऽ बड़ा नीक लागत, गछपक्कू खाय में बड़ा नीक लगै छै। अरे, कहाँ गाँव भेल अहाँके और दादाजी के की नाम अइ? अरे, हमर दादाजी के नाम छै झूना लाल। हमर दादाजी के नाम अहाँ केकरो कहबै ना तऽ हमर गांव की हमरा घर तक पहुंचा देत अहाँके, खाली आओ तऽ। कहाँ गेलहुँ? खाना बना रहल छियै। कहलहुँ ई खाना झाँपि कऽ राखि देबै, हम अखन नहि खेबै। किया नहि अहाँ खेबै? अरे, कोइ छै जे निमंत्रण देलकै हन। ऐसन के छै जे निमंत्रण देलकै अहाँके? अरे, काज परका स्टाफ छै, उएह कहलकै जे हमरा ओतुका के निमंत्रण अइ और ई खाना हम रातिमे खा लेबै। देखियौ, आब अहाँके मन रखऽ खातिर केकरो और मन तोड़ियै, ई बात उचित नहि छै। ताहि दुआरे खाना झाँपि कऽ राखि देबै, हम रातिमे खा लेबै। हमेशा से हमर दिल तोड़ैत एलखिन हँ। एगो हम ही छियै जे हँसि कऽ हिनकर बात टालि दै छियै। ऐसन के छै जे हिनका खाना पर बोलेलखिन हँ और घर के खाना छोड़ि कऽ ओकरा घरे गेलैए खाना खाय ला? ऐसन उ के छै? इएह तऽ हम पूछि रहल छियौ, ओ के छै? आँय, आ सब चीज ओरिया कऽ रखने छी, आम रखने छी, लीची रखने छी आ तारकुन सब रखने छी, से के छै इंसान? बाबू, छै ना कोई, अहते ना तऽ तू अपने देख लेबह। तू बतेबही नहि औते तभिए हम देख लेबै। आँय? बाबू, अरे जरूरी नहीं छै कि जकरा साथ खून के रिश्ता होइ छै वएह अपन रहै छै। कखनो कखनो तऽ अनजानो आदमी के साथ एते अपनापन लागऽ लगै छै कि पते नहि चलै छै ओ अपन केना बनि जाइ छै। बुझाय आबि गेलखिन, हँ, आबि गेलखिन, हुनका लेने अबै छी। जा, ककरा बजेलकै हन से नहि जानि। आओ, यहाँ हमर आंगन छै। आया देखियौ, हमर दादाजी। अच्छा। हाँ। इएह अहाँके दादाजी छथिन? हाँ, बैठू ना। जी नमस्ते। देखियौ, कहने छलहुँ ने अहाँके कि हमरा ओतऽ एबै तऽ गाछ के गछपक्कू आम खुआएब अहाँके। देखियौ, हैया अहाँ खातिर आम रखने छी, कते सुन्दर सुन्दर पकड़ पकड़ आम छै। अरे वाह! हाँ, आई देखियौ लीची। लीची के भी पेड़ है यहाँ के? हाँ, और बतबे नहीं, ई देखियौ, ई ई तरकन के कौआ छै। हाँ, एहि सीजन में बड़ा नीक लगैत रहे खिज्जा खिज्जा खाय में। हम अहाँके छील के खुआबै छी। नहीं नहीं नहीं, छै छै। आया, खाओ, खइयो ना, बड़ा नीक लागत। अरे शर्माओ ने, एकरा अपने घर बुझू। कुछ दिन के बाद ना ई फल सब नहीं मिले वाला ये, सीजने में मिले छै। दाय, हमर सुन ने कने। की दादा? आने कहै छियौ। कथी? ठीक कहै छ। दाय, हाँ। के छै परचाइयो ने हमरा तो बतेले। की कहिए हिनका बारे में, जते हिनका बारे में तारीफ करिए ओते कम छै। हाँ। अखने से प्यार करै छी? बजी ने बजी। तू जा बुढ़वा, तू आनो एक नंबर के जा। ई सब बात केना पूछे छौ? केना ने पुछियो दाय, हैं? हमरा शौक नहि छौ, हैं? तू पोती छी, हम दादा लगबो, हैं? हमरा शौक नहि छै नीक घर में मिले, नीक लड़का मिले, संस्कारी सब, हैं? ते हम तोरा से ने पूछे छियो। हाँ, ई वएह लड़का छै जेकरा द तू कहै छ और जे तू सोचे छ वएह बातो छै। बढ़िया छै, हैं? हमर पोती कहतै अखने जे हम शादी करब तखने जे हम करा देबै हो। ओ अहाँ अकेले छियै? कहलो सुनू, चलू अहाँके आम के बगीचा घुमा दै छी। हाँ, केहन लागल तरकोई? बहुत बढ़िया। नीक छै ना? चलू ना, ताजा आम खेबारो आम के बगीचा में। कहाँ है ई बगीचा? अरे चलू त। हाँ चलू ना। ना ना, एम्हर ना, एम्हर। आओ। चलू। गदाय कमर लो जाइ छी। हाँ ना, देखिए ना, यहाँ वो गाछी छे जता हमर दादाजी आम उगरै छथिन। हाँ, और एम्हर अभी ना देखिए ना कनी ई मचान छै जता हमर दादाजी रहै छथिन। हैया एही मचान पर बड़ा नीक लगैत रहै है। हाँ, आ हर रोज ना हम खाना लऽ कऽ आबै छियै एतऽ अपन दादाजी खातिर। बैठिए ना, बड़ा नीक लागत। हाँ, अरे शहरी बाबू, अहाँ सबके की पता कि मचान के वजह की होइ छै, बड़ा नीक लगैत रहै छै। अब अहाँके पता यऽ, एक दिन ना दादाजी के साथे राति में हम ओतै रुकलियै। पता यऽ किया? सोचलियै ओतऽ जे रहबै ना तऽ हम राति में भूतो के देख लेबै। हाँ, हमरा बड़ा शौक भूत देखऽ के। पता है जब 12 राति जब बजलै ना, 12 राति बजलै तऽ बड़ी कस के दिमाग हमर उठलै। हाँ, तऽ दादाजी के बगल से हम टॉर्च निकालि कऽ आ बड़ी गौर से बारलियै। डराइते डराइते डरो होइ छल भूत के कि देखो तऽ कहूँ झपट्टा नहीं मारि दिए। बताइए यहाँ के टॉर्च मारलियै ना तऽ ओतने आम गिरल रहै। अरे ओ ओतबे नहि, यहाँ गाछी थोड़ी छै, आरो गाछी छै। आओ ना, हम अहाँके घुमाबै छी। बड़ा नीक लगैत रहै गाछी में। हमरा तऽ पूरा दिन पूरा राति छोड़ि दो ना तो यो गाछी सब कहबै हम जेबे नहि करबै। अहाँके नहि नीक लगै? जा, सॉरी सॉरी, हमरा पते नहि चलै अहाँ अपन छी कि अहाँ नहि। ओनाहिते हमर हाथ पैर चलैत रहै छै। एगो बात पूछू यौ, अहाँ बड़ा चुपचाप से रहै छी किया? बोलै नहि छी जल्दी केकरो से? की बताउ अहाँके, अहाँके देखला के बाद हम धीरे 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 अहाँ में एना घुलल जा रहल छी कि हमरा पते नहीं लगैया कि हम की कर रहल छी और कोन चीज कहू। अहाँके सच्चाई कह के हमर हिम्मतो नहीं भऽ रहल ये। केना एकरा सच्चाई कहिए? हमरा खातिर ई बहुत किछु सपना देख रहल छै। अगर हम सच्चाई एकरा कहि दिए तऽ एकरा दिल पर में की गुजरतै? ताहि दुआरे ई सच्चाई के बात छुपा कऽ राखऽ पड़तै। एकरा किछु नहि बतेबै हम। हम अहाँ से बतियाइ छी, अहाँ केम्हर खो गेल छियै? एगो बात नहि समझ अबैया कि जखनसँ अहाँसँ हम मिललहुँ हन तखनसँ अहाँ सिर्फ दादेजी के बारेमे कहानी सुना रहल छी और अहाँ खाली हमरा दादेजीसँ मिलेलहुँ। अहाँके मम्मी पापा कतऽ रहै छथिन? अहाँके मम्मी पापासँ नहि मिललहुँ हम। की कहू अहाँके हम, अरे दुनिया के बदनसीब लड़की छी हम जकरा पते नहि छै मम्मी पापा के प्यार केकरा कहै छै। बस दादाजी हमर कहने छलखिन कि जहिया हम छोटे रहिए तहिया कोनो बीमारी के कारण हमर पापा गुजरि गेलखिन और वएह शोकसँ किछु दिन के बाद मम्मियो हमर गुजरि गेलै। बस बचपने से पोसि पाल के हमरा एते बड़ हमर दादाजी केने छथिन। हमर मम्मी, हमर पप्पा, हमर दादाजी सब कुछ वएह छथिन और कोई नहीं। देखो, हमरा ई सब बात नहि पूछबाक चाही, लेकिन हमरा नहि पता छल कि अहाँके मम्मी पापा एहि दुनियामे नहि छथिन। जे एहि दुनियामे एलै हन ओकरा एक न एक दिन जाइके छै। हुनका एतबे दिनके लिखल छलै तऽ एतबे दिन ओ रहलखिन। अहाँ मन छोट नहि करू। दादाजी छथिन ने अहाँके, बस दादाजी के हरेक सपना के अहाँ पूरा करू। जे ओ कहै छथिन सएह करू। हमर दादाजी के तऽ बस अब एके गो सपना छै कि कोनो बढ़िया घर में नीक लड़का से हमर शादी बियाह भ जाए, बस यह हुनकर सपना छै। तऽ देर कोन बात के, कोनो बढ़िया लड़का देखियौ और बढ़िया लड़का देख कऽ विवाह शादी कऽ लिअ। मेरे महबूब कयामत होगी आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी। अहाँ देखो, अरे हमरा वो ख्वाहिश नहीं है कि खूब धन संपत्ति वाला लड़का हमरा चाहे। हमरा वो ख्वाहिश नहीं है जे कि पैसा रुपया देते तबे हम ओकरा पास रहबे। नहीं, बस अहाँ अगर प्यार से हमरा नमक रोटी देबे ना, ओहो खा के हम अहाँ के साथे अपन जिंदगी खुशी खुशी बिता लेबे। मेरी तरह तू आहे भरे, तू भी किसी से प्यार करे और रहे वो तुझसे परे। तूने ओ सनम ढाए है सितम, तो ये तू भूल ना जाना कि तुझ पे भी इनायत होगी। आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी। मेरे महबूब कयामत होगी। आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी। अगर पत्नी के रहते हुए अगर पति के मन में कुछ चले छे तब बुझ जाए के चाही कि हुनका मन में किछु छै। किछु दिन से हम देखै छी अहाँके हेरायल हेरायल सन लगैत रहै छियै। नहि हमरा पास अहाँ टाइम दै छियै, नहि अहाँ हमरा से बात करै छियै। अहाँके मनमे किछु चलैए की? अहाँ खामोखा किछु गलत सोचि रहल छियै, एहन कोनो बात नहि। हमरा मनमे की चलतै, बुझिते छियै, काम काजके लऽ कऽ हमेशा चिन्तामे रहै छियै। काम काजके एतेक ने ज्यादा लोड पड़ि गेलै हन जाहिसँ कि हमेशा उएहके बारेमे सोचैत रहै छियै। काम काज तऽ पहिलहु छलै हन। अहाँ कते कते देर हमरा पास समय दै छलियै, कते बात करै छलियै हमरा से। थोड़ा थोड़ा सा कोनो बात होइ छलै तऽ अहाँ हमरा बतबै छलियै। आब तऽ अहाँ साफे से हमरा पास टाइम नहि दै छियै। काम काज कतबो रहैके चाही, मगर अपना परिवारके पास आदमीके टाइम देबेके चाही। ओकरा से पूछेके चाही कि हँ ओकरो मनमे की चलि रहल है, कि केना है नहि है। मगर तऽ अहाँ साफे बदलि गेल छियै। हमरा किछु नहि फुरा रहल है कि अहाँ एना किया अचानक बदलि गेलियै। हमरा समझ नहि आबि रहल अइ कि अहाँ घुमा फिरा के एक एक बात किया पूछै छियै। पहिले में और अखन में अहाँके अंतर नहि बुझाइए? पहिले कामके लोड कम छलै हन, अखन कामके लोड ज्यादा छै। सब काम काज छोड़ि कऽ हरदम अहाँके पासमे बैसबै तऽ ओहिसँ पेट भरतै? आइयो हम अहाँ से सिर्फ पूछबे केलिए ता तमसा किया गेलिए? अहाँ बाते हरदम इएह करैत रहै छियै, एहने एहने बात सब अहाँ बजैत रहै छियै। कतऽ सोचि रहल छी, मनमे की यऽ? हर हमेशा आदमी एके रंग नहि रहै छै। समय समयके साथ साथ इंसानोके बदलऽ पड़ै छै। हर हमेशा एके बात पूछबै तऽ इंसानके गुस्सा भी लहरबे करतै। एगो बात कान खोल कऽ सुनि लिअ, औरत हर चीज बर्दाश्त कर सकैया, मगर ओकर पति ओकरा संगे धोखा करे ओ कभी नहीं बर्दाश्त कर सकैया। ई बात अहाँ अपना दिमाग में घुसा कर रख लिअ, बुझलहुँ? देखो, नाराज नहीं हो। हम अहाँके हम अहाँके बात समझ सकै छी, लेकिन अहूँ सम, अहूँके हमरा समझऽ पड़त। इंसान के चाहला और नहीं चाहला से किछु नहि होइ छै। होइ छै उएह जे ओकर किस्मत में रहै छै। कखनो कखनो इंसान जे सोचै छै ओ होइ नहि छै, और जे होइ छै ओ कहियो सोचनेहो नहि रहै छै। हमरा तऽ खुद नहि पता लागि रहल यऽ, हमरा खुद नहि पता लागि रहल यऽ कि हमरा किस्मत में की लिखल छै, आगे की हेतै। हम तऽ एहि सोचि कऽ परेशान छी कि आगा आब की हेतै। अरे हेतै की, जब राज के बात पता चलते झूना ललवा के पोती के, त शीशा के तरह चकना चूर भ जेतै ओकर दिल। की हौ कक्का, एक जुन हमरो ला खैनी लगावा। कतऽ रहै छै रे? बुझा तोरा नहीं था कि कतऽ छलिए? जेले में ना छलिए, आइए छुटलिए हन। ओ जेले में छले? पछिलो महीना में तो तू जेले में छले रे। उ तो झारखंड से एक पेटी दारू ल के आवे छलिए, पूरा रास्ता तो ठीके ठीक छले, लेकिन सिमरिया घाट नहीं है, हाँ। ओते पे साला के धो लेलकै पुलिस वाला आ पकड़ के ल गेला। कक्का 7 दिन तक जेल में रहलिए, 8वां दिन छूट गेलिए। तुरंते छुटो जाइ छी तू हौ? तऽ ओ हमर ससुरार है, आना जाना लागल रहे, सब पैसा के कमा ले कक्का, पैसा के। तब तक पैसा खूब कमाइ छी तब ने दै छी फीस और सबके। गांजा दारू ई बार नहीं लऽ के, एहि बार चाहे छै कि हीरोइन ला के आ तोरे ओता धऽ दी। अरे बा, हमरा घर में नहीं रखिए, जवानी में तो हम रखबे नहीं के लिए रहे, अब बुढ़ारी में हम रखिए के। अरे कौन हीरोइन दिया तू बुझे छा कक्का? हो जे फिल्म में रहे छै से हम बुझै छी। ओ हीरोइन नहीं हो, अरे सूंघे वाला हीरोइन, सूंघे वाला हीरोइन चाहे छे 2 किलो ला के आ तोरा घर में धो दी कि गांव घर के लोग के पता नहीं चले कि तोरा घर में हीरोइन है सूंघे वाला। नहीं नहीं नहीं, हमरा नहीं चाहिए ई सब नहीं, ई सब नहीं, हम फंस जाबो ना। तू जते बुझै छी तते हम तोरा जते बुझियो तब ने रे, तू हमरो फंसे में तू 10% तो देबा रहै दहान। हमरा नहीं पाई कभी चाहिए, तू अखन तू आदमी बन जो लोग हैं बढ़िया जते काम आ को आ ई सब की करै छै का जे जते बदनाम होइ छै ना ओकर ओते नाम होइ छै, बुझला? हाँ। दादा कहले कनी हम आबै छियै किया? ए कनी काज भतीजी, छै। की हाल समाचार? एगे तोरे लंग आयल छलियै एगो काज सो। की हो पितिया, कत करे छला त दिन जितिया? तोरा आर के त मालूमे हो कि हमर घर दुआर कोन है। जेले त एगो हमर घर दुआर जेमे आना जाना रोज लगले रहै छै। अब छोड़, तोरा बारे में किछ किछ सुनलियो हन। हमरा बारे में? हाँ। की सुनल ह? अरे जे हम कहबो ना त तोर दिमाग चौक क जेतो। तू कहबो? हाँ। कथी ह? जे लड़का से तू प्यार करे छी न उ लड़का सही नहीं। अगर ओकरा बारे में हकीकत तोरा मालूम चलतो ना तो ओकर सूरतो से ना तोरा नफरत होई लगतो, नफरत। खबरदार, ओकरा बारे में अनसंट नहीं बजिया, कह देलियो तोरा हम। अरे रे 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 रे, अखन त ओकरा बारे में किछ कहबो नहीं केलियो त भकभका के मिरचाई के तोरा लगलो हन। जब ओकर हकीकत जे सुनबी ही ना, जब ओकर कुंडली जे खोलबो ना त धराम सीना जमीन पे गिरबे। रे रे, हमरा पोती के की कहला चाहे छी अनसंट बाजै छी से? काका, जे लड़का से तोर पोती प्यार करे है ना उ पहले से शादीशुदा छै। शादीशुदा? शादीशुदा? ई केना भ सकैया? लगला 11,000 के झटका तोरा सबके हैं? कहै छलियै ना, जब हकीकत कहबा ना तो भकभका के लगता न हेतै, तऽ लागि रहल है ना। रे मंगलुआ, तू झूठ बाजि रहल छी, शादीशुदा नहि छै, ई कुमारे लड़का छै। झूठ नहीं छै काका, अगर तोरा आर के विश्वास नहीं हो रहा है ना हमर बात पे तो ले फोफी आ चेक कर ई मोबाइल देख। नजरें तो गिला करती है, तेरे दिल को भी सनम तुझसे शिकायत होगी मेरे महबूब। आइ हम बहुते खुश छियै। आइ अहाँके जेना जेना कहलहुँ तेना तेना हमरा बाजार ले गेलियै, सामान सब खरीद देलियै। ई बात भेलै ने? आ नहि तऽ आन दिन अहाँके कतहु कहै छलियै चलै लए तऽ अहाँ की कहै छलियै कि मेरा पास समये नहीं है, और बात काट कऽ निकलि जाइ छलियै किधरो से किधरो। आइ तऽ हम ने आज और इएह मार्केटिंग के चक्कर में आइ हमर काज छूटि गेलै, से पता यऽ अहाँके? अरे काज छूटि गेलै तऽ की भऽ गेलै? आँय, आइ हमहूँ घुमि लेलियै अहाँके साथे, हमरो मन खुश भऽ गेलै और कते नीक लागै छै दुनू कोई गाड़ी से बैठ के जा रहल छी मार्केटिंग कऽ कऽ तऽ। और हमरा जे साड़ी पसन्द छलै अहाँ खरीद देली, कते नीक लागतै हम पहिरबै तऽ। आ कहू, आइ हम घरे जेबै ने तऽ जे साड़ी जे अहाँ खरीद देलियै या ओहे वाला साड़ी हम पहिरबै की? अहाँ सब साड़ी एके दिन पहिर लेब। ठीक है। हे भग आ चलू, आबि गेल घर। हे भगवान, ई के छथिन? एतऽ किया बैसल है? अहाँ के छियै आ किया बैसल छियै एतऽ पर? कोनो काज के? हाँ, काज छल अहाँ। हमरा से काज? कहलहुँ हम काज के तलाश में घर में आयल छी। अगर कोई काज है हमरा लायक तऽ हमरा कहो, हम काज करबे। हे भगवान, अहाँके लाख लाख शुक्रिया कि काम काज वाली के हमरा घरे भेज देली। ऐसे हम कते दिन से काम काज वाली के खोजै छलियै, अपना घर ला के कहै छलियै, मगर कहै छलखिन हम मिलबे नहि करै छी कतौ। कहलक कि अहाँके सबटा काम काज करे आबैया ने? चाय उय, नाश्ता उस्ता, झाड़ू पोछा, बर्तन बासन सब कऽ लै छियै ने? हाँ, हमरा घर के सारा काम काज करे आबैया। सारा काम काज। कहलहुँ कि हमर घरवाला नहि कमो पैसा दे तऽ कोई बात नहीं है, हम अपना घरवाला से चोरा के अहाँके बेसी पैसा दे देल करब की, आ यहाँ काज करब खूब मन चित लगा के, बुझलियै? कहाँ गेलहुँ? के छै ई? हे यौ, ई सुनू ने। की बात? भगवान भगवती के कृपा से ने काम काज वाली के भेज देलखिन भगवान। काज वाली के तऽ राखि लेलहुँ हँ, लेकिन ओकरा से आधार कार्ड के एगो फोटो कॉपी लऽ लेब। हाँ हाँ, सब कुछ ले लेबै। बाप रे, परेशान परेशान हो जाइ छलियै, आब ठीक भेलै। सबटा काम काज ओकरा बता देलियै। अहाँके काम तऽ आब सुविधा रहल हैं, आब आराम से ओ काज करतै, अहाँ बैस कऽ जे छै से बतियाइत रहबै नहीं ते। हूँ। हाँ तब। ठंडा पानि लाउ जल्दी। ले के गर्मी आबै बहुत छी। ज्यादा छै। गर्मी तऽ है ही, एते कुछ कहे के नहीं। बुझै छी गर्मी से पूरा हालत खराब भेल छै। लिअ, ठंडा ठंडा पानि पियो, आ हम कनिका देखै छियै चाय के केना। की नाम छै काजवाली के? काजवाली के नाम तो हम अभी तक पूछबो नहीं केलिए हँ। ओनाहिते खाली काजवाली के राखि लेलियै। अच्छा, कोई बात नहीं। जाउ, चाय नेने आउ। एगो बात नहीं, देखे सुने बहुते नीक छी बेचारी। हाँ, बहुत भोला भाली है। पूछ लेबै नाम, अहाँ टेंशन नहीं लिअ। हाँ, कहलहुँ चाय बनि गेलै? हाँ हाँ हाँ, बनि गेलै। जल्दी संग चाय दियौ साहब के। हाँ जी। एक गिलास पानियो राखि लेबै। हाँ, कहलहुँ हम चाय छानि देलियै, जाके अपने से दऽ आउ ने। नहीं नहीं, अहाँ जाउ, अहाँ दियौ। हम कनिका थाकल छी ने, कनिका हाथ धो धा लै छी, जाके फ्रेश हो जाइ छी। हम जइयै? हाँ, अपने से दियौ, कोई बात नहीं छै। रूम में छथिन साहब, जाउ। जी, दऽ आबै छी। ठीक छै। चाय। ए सुनू, कहलहुँ अहाँ तऽ अपन नाम बतेबे नहि केलियै हमरा। अहाँके की नाम अइ? साहेब, अरे नाम तऽ वो बतबै छै जकरा अपन पहचान बनाबऽके रहै छै, पर हमर तऽ कोई पहचाने नहि, कोई नामे नहि, तऽ की हम बताउ? बुझक, जब अहाँ नाम नहि बतेबै तऽ हम अहाँके कोन नामसँ बजायब? अहाँके जे सही लागे वएह नाम से बजा लेल करब। चलै छी। सुनू, कते पढ़ल लिखल छियै अहाँ? पढ़ल लिखल के की बात करै छी? जब इंसान जिंदगी के इम्तिहान में फेल भऽ जाइ छै तो ओकरा सामने पढ़ाई लिखाई की मायने रखे छै। अरे वाह, चाय बहुत नीक बनेने छी। और अहाँके अहाँके बात सुनि कऽ तऽ हमरा एहन लगैए जेना लगैए कि अहाँ चोट खायल इंसान बुझाइ छी। बुझाइए कतहु प्यार मोहब्बत केने छलियै की? प्यार मोहब्बतमे अहाँ साथ धोखा तऽ नहि भेल हन कहीं? बात तऽ तेहने बजै छी अहाँ। की कहू साहेब, आइ काल्हि के दुनिया में ना सही में कहे केकरो पर भरोसा नहीं करे के चाही, लेकिन हम पागल जिंदगी में अते कुछ भेला के बाद भी एक एहन शख्स पर विश्वास के लिए जे कि हमरा बुरी तरह से तोड़ देलकै। हमर कह के मतलब अतः सामने ठाढ़ तऽ छी, लेकिन एक जिंदा लाश के तरह हमर शरीर तऽ या, लेकिन नहीं बुझाए कि में जान छे। ई आवाज, ई आवाज तऽ सुनल बुझाइए। ई आवाज एना लगैए जेनाकि हम पहिले कहीं सुनने हैब। के छी अहाँ? आइ सुनू। मेरे महबूब कयामत होगी आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी मेरी नजरें तो गिला करती है तेरे दिल को भी सनम तुझसे शिकायत होगी मेरे महबूब। पहिला दिन तू काज पर लगले आ पहले दिन हमरा घर में अपन डोरा डाले लगले। हाँ? हमरे नमक खा के हमरे से नमक हरामी। हाँ? चल निकल, निकल घर से। और अहाँ केहन भ गेली? हाँ? एगो नौकरनी के साथ अहाँ के एहि तरह के देखे के मिलत से त हम कहियो नहीं सोचने छलहुँ। हाँ? एते अहाँ पर विश्वास करै छलियै, तब जाके अहाँ हमर विश्वास घात केली। अपन घर छी हमरा घर तोरा रहलै जे घर में काम काज करबै कि हमरा घर में अपन डोरे ऐ, चल हट। तोरा तखन से कहै छियौ से बात नहि सुनै छी। वाह जी वाह, एगो नौकरनी के साथ में और हमरे बिस्तर पर हमरे घर में रंगरलिया मना रहल छी, आ हम जे कुछो बजे त हम ही बोल रहल छी ने की कहियो के चीज पहचाने कि कोई अहाँ के लागे है ई क्या है बताओ हमरा। ना तो हम ऐसा नहीं करियो। अरे रुक जाओ, एहिमे एकर कोनो गलती नहि छै। एहिमे हमर गलती यऽ। हमरा एकरा पहिलेसँ जान पहचान यऽ। हमेशा अहाँ पूछैत रहै छलहुँ ने कि हम कतऽ बतियाइ छियै, कतऽ जाइ छियै, केकरासँ बातचीत करै छियै। आइ सब अहाँके बताबै छी, सब बताबै छी। एहि बेचारीके एहिमे कोनो दोष नहि छै। हम अहाँके कहने छलहुँ ने कि इंसान जे सोचै छै ओ कखनो होइ नहि छै, और जे होइ छै ओ कहियो इंसान सोचनेहे नहि रहै छै। हम सोचनेहो नहि छलहुँ कि हमरा जिंदगीमे ई एतै। हम काज परसँ अबै जाइ छलहुँ हन, इएहमे फोफीसँ हमरा मुलाकात भेल। मुलाकात होइत होइत बात आगे बढ़ल और पते नहि लगलै कि केना ई अनजानसँ अपन भऽ गेलखिन। जरूरी नहि छै कि जे खूनके रिश्ता रहै छै सएह अपन होइ छै, कखनो कखनो अनजाना भी अपन भऽ जाइ छै। फोफीसँ मिलैत जुलैतमे हमरा दिल लगी भऽ गेल। हम एकरासँ प्यार करऽ लगलहुँ और ई हमरासँ, लेकिन हमेशा हम एकरासँ अपन सच्चाई कहैसँ डरै छलहुँ हन, ताकि हमर असलियत और हमर सच्चाई सुनलाके बाद एकरा एकरा ऊपर की गुजरतै। बस इएह सोचि कऽ हम ई बात नहि बतबै छलियै हन एकरा। और हम धीरे धीरे एकरासँ मिलनाइ जुलनाइ कम कऽ देलहुँ और नहि मिललहुँ जुललहुँ, ताहि कारण फोपी खोजैत खोजैत हमरा एतऽ तक आबि गेलै। देखियौ, हम नहि चाहै छलहुँ कि अहाँके हम धोखा दी, लेकिन लेकिन जिंदगीमे एहन समय एतै जे बीचमे जाकऽ दुनू नाव परमे जाकऽ हम फँसि जेबै से हमरा पता नहि छल। लेकिन अखनो विश्वास करू, अखनो किछु नहि भेलै हन। फोफीके सारा बातके आइ सच्चाइ पता लागि गेलै कि हम शादीशुदा छी और फोफी भी अपन साथी बियाह कऽ लेतै और अहाँ भी। सुनू, अहाँ हो अंदर गेलखिन। देखू देखू देखू, के बाहर खोलू, के बाहर खोलू। हे भगवान, की समझ नहीं आबि रहल यऽ, की समझ नहीं आबि रहल यऽ। आइ तक अहाँके हम सच्चाई नहि बतेलहुँ तऽ अहाँके नजरमे हम धोखेबाज भऽ गेलहुँ, और आइ परिवारके हम सच्चाई बतेलहुँ तऽ आइ नहि जानि आब आगे की हेतै, नहि जानि आब आगे की हेतै। कहै छी के बाहर खोलू, के बाहर खोलू। ई की कऽ रहल छियै अहाँ? ई की कऽ रहल छियै? हे भगवान, ई जहर खा लेलकै, खा लेलकै। देखू देखू देखू, अहाँके एना नहि करबाक चाही। आखिर अहाँ एना किया केलियै, एना केलियै? एकरा हॉस्पिटल लऽ जाइ छी। चल चल हॉस्पिटल चलो, हॉस्पिटल चलो, हॉस्पिटल चलो। अहाँके किछु नहि हैत, अहाँके किछु नहि हैत, चलो। मेरे महबूब कयामत होगी, आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी, मेरी नजरें तो गिला करती, हमर गलती छै, तेरे हमर दिल गलती छै, को नाम भी हेतै। सनम तुझसे हम कहियो सोचने शिकायत होगी। कारण। देख लेलिए दर्शक बंधु, कतेक बड़का घटना हमरा घर में भऽ गेलै, लेकिन एहि सबके कारण हम छियै। अगर हम एहि सब तरह के गलती नहीं केने रहितियै तऽ आइ हमर परिवार के कखनो एहन हाल नहीं होइत है। ताहि दुआरे अगर शादी बियाह भेल या और परिवार यऽ तऽ अपन परिवार के साथ अहाँ खुशी खुशी रहू, और अगर परिवार के साथ अगर अहाँ कोनो भी तरह के खिलवाड़ करै छी तऽ अहूँ के भी परिवार में एहि तरह के परिणाम भऽ सकैए। ताहि दुआरे जेहन गलती ई केलखिन एहन गलती अपने सब नहि करब। जिंदगी में जहर खा कऽ मरना या फांसी लगा कऽ मरना ही समस्या के समाधान नहीं छै। समस्या के समाधान बहुत किछु भऽ सकै छलै हँ, लेकिन आवेश में आबि कऽ आइ काल्हि गाँव घर में एहि तरह के कांड महिला कऽ लै छथिन। एहन काम कखनो नहि करबाक चाही। जे गलती ई केलखिन अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि। अगर वीडियो पसंद आयल हुए तऽ लाइक करब, शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब।